यौ? हे, आइ छुट्टी छै, पिकनिक में चलू ने। ई छै झोरा बोरा लए के जेतै ने पिकनिक खाय, खाय वाला कहाँ यौ? हे, अरे बाबा रे, खा के तऽ सब पिकनिक करे छै। अपना आर के दुनू प्राणी भूखले रहबे, खाली डांस चलते, डकरा डांस, कोबरा डांस, डिस्को डांस। खाली डांस, खाली डांस है। अब डांस नहीं दे कथी हेतै? हम अहाँके मुँह देखबै, अहाँ हमर मुँह देखबै, हमर मुँह अहाँ देखबै, अहाँ मुँह हम देखबै, आ जते लोग अगाड़ी में रहतै सबटा अपना के मुँह देखतै, मुँहे देख के पेट भरि जेतै आ मारबै डकरा डांस। भूखले? हाँ, भूखले, नहीं तऽ कथी? आज तक लेकिन भूखल पिकनिक कतौ नहीं देखने रही छु जे भूखले जते झोरा बोरा बैठ लेता डांस कर दे। हाँ, एहिठिना कहना छै जे कोइ ने करै छै कमाल से करै छै रामलाल। भूखले पिकनिक चलते, चलू। चलू ने। दारू में जेबै कि जंगल में जेबै? खेत आर में कतौ देखलियै पिकनिक करे? हाँ, खेत में आरि पकड़े छै ने पिकनिक। हमरा अपना के बच्चा छै जे खेत में पिकनिक करबै? कतऽ जाइ छी तो? कतऽ? हाँ। तू घरे में नहीं आबली? हाँ। हमरा आर कहै छै से दुनू प्राणी पिकनिक कए के आबै छै, घर में कोई नहि छै, ले जो। अच्छा, आना सुन, पिकनिक में अपन वेशभूषा देखना छी, जेना हारमोनिया आर नहि बजबैत रहै छै, ढोलक तसला तेहन लगै छै, ओहन मे कोनो पिकनिक करऽ जाइ छै ओहन करि के लोक? अरे तेरी, बकलेल छी ग। बकलेल हम नहि छै भैया, बकलेल तू छी। आइए भौजी, एकटा बात कहू तऽ, भैया तऽ बकलेल के बकलेले छै, कुछो ओकरा बुद्धि ज्ञान नहि छै। अहूँके बुद्धि ज्ञान यऽ कि नहि? होशगर छियै कि नहि जे एहन जे एहन करि के जाइ छै पिकनिक? लोक एहन करि के जाइ छै? ए बाप रे, तू तऽ तते होशगर छी, देश के प्रधानमंत्री तो ही बने वाला छी गे। हम तऽ ओतय से पूछै छियै जे झोरा बोरा ताकि के कहूँ पिकनिक करै लए जेतै, तऽ अहूँ तऽ बड़के तऽ बात अहूँ बजै तऽ छियै, ओकरा अहूँ लाटे लाटे जाइ छियै। कहाँ कहलियै, समझा बुझा कऽ घर लए कऽ जाइ छियै। तऽ हम कहै छियै चलू घर, तऽ जेबे ने करै छै, कहै छै नहि चलू पिकनिक करै लए। हम बुझि गेलियै, बुझि गेलियै बात, तोरो जाके मन छौ के। अच्छा, हमरा जाइके मन नहि छै भैया, घुरि के घर चलऽ, नहि तऽ मायके अखन जे कहबऽ ने तऽ फेर देखियह। घुरि के घर चलऽ। कहियो काल घर परिवार चलबै में टेंशन भए जाइ छै तऽ पिकनिक में जाइ छियै, तोरा की होइ छौ गे? पिकनिक मे जाइ छह तऽ कपड़ा बढ़िआँ लगाबऽ, खाय पियै लए सामान लए, पैसा छह जेबमे छह? आओर गप, हमरो लए कऽ चलऽ, माइयोके लए कऽ चलऽ। फैमिलीके साथमे पिकनिक मनाइ छै, ओकरा कहै छै बढ़िआँ पिकनिक। हँ, तऽ फैमिली नहि छै, हमर छै फैमिला आ हमर कनिया भेलै फैमिली। आ हम उड़ि गेलियै हवामे। तू सिस्टर छी, तू बिस्तर पर जो जो। घुरि के देबह घर कि नहि? ए छेड़ी, ए छेड़ी, देखले। चलू ने। ये घुराबू ने ये। ठीके कहियो चलू भैया, ठीके कहियो जे एहन वेशभूषामे कतऽ जाके घर के अगर नहि आबै। कहि ना, मैं का नहीं कह के जाती तो किलोल कर छी। जेबह घुरि कऽ कि माय के हल्ला करबह? घुरि जाओ, सब कोइ संगे जाओ। असन गुनाह छी तू। हाँ, हमरा नहि लए देबह तऽ यही नहीं तोरो कतौ नहि जा देबह, नहि तऽ घर चलत। नीक से कहियो ने चलू ने तन फेर हाँ भाग ना, के सुनो चलि ना, जाओ। दोसर दिन आज मिठाई एलै ने। मगर कथी के हल्ला के रे, कथी के हल्ला? रूपे जाबे पिकनिक जाइ छलो दुनू प्राणी, आ ई मोटकियो जाइ छलो ओकर ए, संगे। एकरा ए, अहाँ मोटकी नहि हौ। देखी ने। आ, चुप हे, ई खाली छोड़ा के बहका देला छै। जे हमरा मोटकी कथी लए कहब? तऽ ची मोट ए, तऽ कतऽ मोट। पातर। नहीं। हाँ। कहै छियौ, आज एक खेत आर रोपल भए गेलै ने कल पथा। हाँ। तऽ कहलियै, हमरा आरके दुनू प्राणी बेचारी काम करैत करैत तंग भए गेलै, एहिसँ बेसी मोट रहै, कनिया घटलै या। हाँ। तऽ क्या कहलियै पौआ घटलौ, क्या पौआ? और तऽ देखै छी जे थोड़ फड़ना जाइ छै थोड़। अच्छा, 3 दिन से खानो नहि छै, थोड़ केना छोड़ि देलकै? उपासे छलौ। माय, ओ बात छोड़ दही ने। खाइ छियै अहाँ नहि खाइ छियै, जहन धोइ फड़ने जाइ छै तऽ अहूँ तऽ खाउ ने। तऽ हमहूँ भाते खाइ छी, अहूँ भाते। माय से मुंह नहीं लगावे के कोशिश हाँ, कर। भैया खाइ भैया छै। चुप चुप ए, ठीके कहै छौ, माय से मुँह नहि लगा, हमरा से मुँह लगा। ए, ई हमरा सरानी आ ढोलक ले लेला है, पिकनिक लग जेतै सरानी ढोलक। हाँ, कतौ सही। मांगे ले जाइ छै। ले के जोता खोप। हाँ, नहि, हाँ। आ जो कुर्ती सुरमाल लगा लेलकै। देखी। माथा पर छेबो ने केल, आ रोड पर जखन मुखिया के देख की हाँ? कहै हमरा। आ ओढ़नी देखी ने, माथो पर छौ, कुर्ता सुरवाल लगेने छौ तऽ। नहीं, बूढ़ो पिकनिक भए मे जाइ गेलियै छलियै तऽ भरि माथा नुआ छै। अखन तक कोनो मुखिया वाडा अध्यक्ष हमर माथा मुँह नहि देखना छै। आ ई माथा उघारे हे, केहन सेठ के बेटी छी गे? नहि छै। केहन सेठ के छी? जतियै रोड पर बहिन जायल छी। जतियै। मुँह चल देखी घाट। ने, एको दा माय अगर बंद होइ छौ उल्टा सामान दै लगा लेलकै। लागल लागल उठै छै भैया, समझिए नहि अथो। बकलेल छै, नहि बुझै छै तऽ इएह केहन रहै जे ओकरा समझलकै अपनो नहि। जाय के मन रहै छै, तू बुझबे नहि करै छी। तऽ भागे तू चलि एली, हम बाड़ी में रामझुंगनी भिंडी कमबै छली, हम केहन गेलियै ने। सरानी आ बहु के लए के जाइ। दुनू प्राणी चल जतियै कि नहि? भरि गाम देखै के। हमरा नहि बिना लगै छौ, तोरा नहि कहै छौ, लेकिन दुनू प्राणी अपन कतौ हिन दै छौ। एने सुन न, एकटा देखी गाड़ी मैं कहि दै छियौ, करबै। भैया जेतो कतौ तऽ हमहूँ जेबो, से तोरा कहि दै छियौ। गाड़ी करबै, मन के आकुत नहि कर, व्याकुल, बुझली? व्याकुल। सब तोरे चीज तू नहि लेबै। किछो कहै छी भैया के ना।